पवित्र शास्त्र लोक के बीच परमेश्वर के मूल काज के विषय में बताबैत अछि जे परमेश्वर के विषय में जनबा के लेल यह आवश्यक अछि। टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत के यह उद्देश्य थिको हैं अहाँ सब के परमेश्वर के मार्गो में आगा जाय में मदद सेहो करैक, जीवनो के मार्गदर्शक करैक। कृपया देखू आ सुनू जाय सँ परमेश्वर अहाँ के जीवनो के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर भाई बहिन, हमरा सब पुनः परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। जेना अहाँक तमाल में अछि कि हमरा सब अखन नहेमियाक पोथीक अध्ययन कऽ रहलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के छठम अध्याय के अध्ययन करब। पछिला अध्यायक अध्ययन में हमरा सब देखलहुँ हैं जे नहेमिया शैतानक हर प्रकारक हथकंडाक सामना करैत छथि, किएक तऽ हुनका परमेश्वरक नगरीक देवारक बनेबाक रहनि। शैतान अपना झोरासँ हर प्रकारक नीतिके फेकलाह, मुदा ओ असफल भऽ गेल। हमर मित्रवर, परमेश्वर चाहैत छथि जे हमरा सब हारी ने, मुदा हमरा सब पराजित भऽ जाइत छी, हमरा सब हारि जाइत छी। कारण की अछि हमरा सभक आत्मिक जिंदगी? परमेश्वर हमरा सभक हर तरहक इंतजाम कऽ कऽ देने छथि जाहिसँ हमरा सब हारी ने, मुदा हमरा सब एहिके बादो हारि जाइत छी। मुदा नहेमिया असफल नहि भेलाह। एहि अध्यायमे हमरा सब देखब जे देवार लगभग बनि गेल अछि। जहन सम्बलत तोबियाह और अरबी गेसेम और हमर शत्रु के ई समाचार भेटलनि बा ई समाद भेटलनि जे हम शहरपनाहके बना चुकलहुँ हेँ, तथापि ओहि काल धरि धरि हम फाटकक पल्ला नहि लगौने रहौं। एहिके बादो शहरपनाहमे कोनो दरार नहि बचि गेल छल। नहेमिया एहि बातक एहिठाम छठम अध्यायके एक पदमे बाजि रहल छथिन। ओ आदमीके ईमानदारीके एहिठाम बता रहल छथि कि हमरा सब कोनाक सच्चाईके साथ परमेश्वरक महिमा कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम पहिल पदमे नहेमिया बता रहल छथिन कि जे केओ परमेश्वरक फाटक बनाबैमे, जे केओ परमेश्वरक देवारक बनाबैमे सहायता कयने छथि, हमर हाथक बढ़ौने छथि, अहाँ बुझि लियौ ओ कहियो अन्हेरे अन्हारमे नहि रहताह। अर्थात अनेरे कहियो पिता परमेश्वर हुनका नहि बिसारथिन। नहेमिया सर्वदा अपन बातक सत्य रूपमे राखैत छथि, ओहिमे ओ कहियो एम्हर उम्हर नहि होइत छथि। ध्यान दियौक, नहेमिया सर्वदा अपन बातक सत्यक रूपमे राखैत छथि, ओ एहिमे कहियो एम्हर उम्हर नहि होइत छथि। एहिठाम टीकाकार साहेब कहैत छथिन जे हमरा सब जानैत छी कि परमेश्वर सबके सुनैत छथि, परमेश्वर सब गोटेक दिस नजरि राखैत छथि, परमेश्वरक पसंद सब छनि, अर्थात अहाँ पापियो छी एहिके बादो पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम राखैत छथि, हमरासँ प्रेम राखैत छथि, किएक तो सर्वव्यापी परमेश्वर छथि, सर्व व्योम परमेश्वर छथि, सब ठाम विराजमान रहऽवला प्रभु छथि। नहेमिया एहिठाम देवारक स्थितिक विषयमे कथा कऽ रहल छथिन कि जँ अहाँ सब ईमानदारीक साथ, जँ हमरा सब ईमानदारीक साथ परमेश्वरक संगे रहब, जँ हमरा सब परमेश्वरक ओहि सबटा बातक ओहि सबटा स्थितिके बुझि जायब तऽ पिता परमेश्वर हमरा सब गोटेके माफ कऽ देथिन। एहि तरह नहेमिया बाजि रहल छथिन कि अहाँ कोनो तरह घबरायब नहि, किएक तऽ प्रभु परमेश्वर अहाँ सब गोटेके संगे छथि। तहन हम अपन भाई हनानी और राजगढ़क हाकिम हनन्याह आ यरूशलेमक अधिकारी ठहरेलहुँ हेँ, किएक तऽ ओ सच्चा पुरुष छलाह और बहुत लोकसँ बेसी परमेश्वरसँ डेराबैवला छलाह। और हम हुनकासँ कहलहुँ, जाबे धरि अहाँ ठाढ़ नहि होयब वा नजीक नहि जायब, यरूशलेमक फाटक खोलल नहि जायक। आर जहन पहरुआ पहरा दैत रहैक तहने काँटाक बाँध कयल जायक आर बेड़ा लगावल जायक आ यरूशलेमक वासीसँ अहाँ रहसवला ठहरलहुँ हेँ जे अपन पहरा अपन घरक सन्मुखमे दैत रहैक। एहिठाम नहेम्याह एकटा नीति दऽ रहल छथि अपन लोकक जे केओ जेरूशलेममे छलाह आ परमेश्वरक भवनक बनाबैमे, परमेश्वरक मन्दिरक बनाबैमे, परमेश्वरक देवारक बनाबैमे, परमेश्वरक जे गेट सब खराब भऽ गेल रहै तकरा बनाबैमे जे मदद कयने छलाह तकरा ओ एहिठाम बाजि रहल छथिन। एहिठाम ओ सबके बाजि रहल छथि कि अहाँ सब केओ कोनो ने कोनो रीतिसँ परमेश्वरक महिमाके बतौलहुँ हेँ, अर्थात परमेश्वरक महिमा देलहुँ हेँ। तैँ अहाँ ई नहि बुझियौ कि परमेश्वर अहाँके बिसरा देथिन आर अहाँ परमेश्वरसँ भिन्न भऽ जायब। आब जहन दुश्मनक देवारक काज नहि रोकि सकलाह तहन ओ सब एकटा नव हथकंडाके अपनाबैत छथि। ध्यान दियौक, परमेश्वर हुनका सभक ततेक सामर्थ्य बना देलनि, स्वयं पिता परमेश्वर हुनका सभक संगे रहलनि, जाहिसँ जेरूशलेमक देवारक बनाबैमे ओ सब सफल भऽ जाइत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि लगभग देवार बनि कऽ तैयार भऽ गेल अछि, किछु काज बाँकी रहि गेल छलैक। तेँ नहेम्याह सोचैत छथि कि एखनो हमरा सभक जे काज छल, जे लक्ष्य छल, तकरा हमरा लोकनि एखन धरि पूर्ण नहि कयलहुँ हेँ। एहि दुआरे जाबे धरि हमरा सब अपन लक्ष्यक लग नहि पहुँच जायब ताबे धरि हमरा सब ई काज करैत रहब। ई बड पुरान शैतानक काट छल, अर्थात शैतान मनुख जातिक हृदयमे डर आनि कऽ हुनक हियावके कम कऽ दैत छथि, हुनक उत्साहके एम्हर ओम्हर कऽ दैत छथिन। आर तहन हमरा लोकनि देखै छी कि जे केओ बदला लिअवला छथि वा जे केओ सोचैत छथि कि हमरा सब बदला लेबऽवला काज करबैक, तऽ हुनक मनसा पूर्ण नहि हेतैक। हमर भाय बहिन, बदला लेनाइ परमेश्वरक काज थिक, हमरा सभक काज नहि थिक। आ जाहि जगह पर ओ मिलऽ चाहैत छथि ओ स्थान छल ओनो, मुदा नहेम्याह हुनक आमंत्रणक ओ स्वीकार कऽ देलनि। दुश्मन सब समझौता करबाक इच्छा राखैत रहथिन, नहेम्याह हुनका ऊपर पूर्ण रीतिसँ विश्वास नहि करैत छथि, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि भऽ सकै छै कि शैतान अहू दृष्टिकोणसँ, अहू रीतिसँ हमरा सभक संगे खेल खेल सकैत छथि। अर्थात हमरा सभक सब ठाम सब रीतिसँ तैयार रहबाक जरूरत अछि कि हमरा सब प्रभुक संगे छी कि नहि। शायद नहेम्याह दुश्मनक चालक बुझि गेल रहथि, मुदा ओ सब तऽ चाहैत छलाह जे कोनो ने कोनो तरहे एकटा समझौता कऽ चुकल रहथि। हुनका संगे भऽ सकैत कि परमेश्वर छलाह कि नहि से तऽ हम नहि कहब, किएक तऽ शैतानक संगे परमेश्वर नहि रहैत अछि, किएक तऽ ओ परमेश्वरक विरोधी छथि। मुदा एहिठाम एहि द्वारा हम अहाँके बाजलहुँ हेँ कि परमेश्वर कहियो कहियो शैतानोके काज करऽ के अवसर दऽ दैत छनि, जाहिसँ हुनक जे नीक विश्वासी छथि हुनक परीक्षा होइक कि ओ हुनका संगे छथि कि नहि। एहि तरह नहेम्याह एहि बातक बुझि गेल छलाह कि शैतान एकटा नव हथखंडा लऽ कऽ आब हुनका लगमे हाजिर भऽ रहल छथि। आ पुनः ओ 4 बेर ओहि तरहक समाद पठौलथि आर हम हुनका सभक वएह उत्तर देलहुँ हेँ। नहेम्याह एहिठाम बाजि रहल छथिन कि ओ सब पुनः हमरा 4 बेर ओहि तरहक समाद पठौलथि आर हम हुनका सभक वएह उत्तर देलहुँ हेँ। तहन 5म बेर सम्बलत अपन सेवकक खुलल पाती दऽ कऽ हमरा एहिठाम पठौलथि। एहिठाम एहि बातक अहाँ 4 आ 5 पदमे देख सकैत छी। आ हुनका दुश्मनक एहि बातक ऊपर चढ़ल छलाह जे कोनो ने कोनो विधिसँ समझौता भऽ जाइक, मुदा ओ सफल नहि भेलाह, कारण नहेम्याह जानैत रहै जे यरूशलेममे दीवार जे बनि गेल छैक वा जे बनऽ बनऽ पर छैक, कनि मनि काज बाँकी छैक, तकरा भऽ सकैछ कि सब रोकि देत आ प्रभुक जे काजक लऽ कऽ हम एहिठाम अयलहुँ हेँ तकरा आखिरी घड़ीमे ई सब हमर काजक विनष्ट कऽ देत। हुनका ई बात मालूम रहनि कि शैतान चाल चलि सकैत छथि, मुदा पाती पर बड्ड सरल आर विनीत भाषामे लिखल छल। एहिके बादो ओहिमे एक प्रकारक चेतावनी छल। ध्यान दियौक, मुदा पाती तऽ बड्ड सरल आर विनीत भाषामे लिखल छल, मुदा एहिके बादो एक प्रकारक चेतौनी छल जे अहाँ यरूशलेम छोड़ि कऽ चलि जाउ। जाहिमे एहि तरह लिखल छलैक जे जाति जातिक लोकमे जाइत छथि अछि जे ओ गेम ओ खेल रहल छलाह, तहन ओ हुनका कहलनि कि अहाँ एहिठामसँ जँ चलि जैतहुँ तऽ बड्ड नीक रहतिक। अर्थात हुनका सभक मनसा यह रहनि कि ओ सब, अर्थात नहेमिया ई चाहैत रहथि कि हम एहिठाम रही, मुदा हुनक जे लोक प्रतिपक्षमे लोक छलाह ओ सब चाहैत छलाह कि नहेमिया एहिठामसँ कोनो रीतिसँ चलि जाय। एहि बातक जँ अहाँ एहिठाम छठम पदमे पढ़बैक तऽ स्पष्ट भऽ जायत कि ओ सब की चाहैत छलाह। ओ बड विनीत भाषामे हुनका सभक कहलनि कि अहाँ सब जँ एहिठामसँ चलि जाउ तऽ कतेक नीक रहत। अर्थात एहि पातीके माध्यमसँ ओ नहेमियाके मनके कोपित करऽ चाहैत छथि, जाहिसँ ओ यरूशलेमके छोड़ि कऽ ओहिठामसँ चलि जाय। किएक तऽ हुनके आदमीके शिकायत हुनकासँ कऽ देलनि कि देखियौ अहाँके अमुक आदमी अहीँके प्रतिपक्षमे बाजैत छथि और परमेश्वरक काज रुकि जायक। ओ सब पुनः नहेमियाके पारसक राजाके ओतऽ पठाबऽ चाहैत छथि आ कोनाके ई बाजि कऽ तकरा बताबऽ चाहैत छथि जे नहेमिया राजा बनऽ चाहैत छथिन। आब देखियौ एहिठाम शैतान एकटा दोसर हथखंडा अपनाबैत छथि। ओ हुनका सभक बीचमे, अर्थात जे नहेमियाके स्वयंके लोक रहनि, हुनका सभक बीचमे ई एकटा प्रचार कऽ देलनि कि नहेमिया राजा बनऽ चाहैत छथि, तैँ ओ ततेक मेहनत वा अतेक मेहनत कऽ रहल छथि आर अहाँ सबके ओ बुड़बक बना रहल छथिन। आब देखियौ शैतान कतेक बुद्धिसँ, कतेक तर्क दऽ कऽ हुनका सभक एम्हर ओम्हर लऽ जायके फेरामे छथि। आर अहाँ यरूशलेममे प्रभुके लेल बजनिहारक ठहरेलहुँ हेँ जे ई बाजैक, अहाँके लेल प्रचार करैक जे यहूदीमे एकटा राजा छथि। जहन एहनो पर समाचार राजाके देवल जायक तहन आउ और एके संगे सम्मति करू। नहेमियाक पोथी तकर छठम अध्याय आ तकर सातम पदमे एहि बातक एहिठाम स्पष्टताके साथ बतायल गेल अछि। आब ओ सब ई दुष्प्रकारक, अर्थात एहि तरहक जे दुष्प्रचार छल तकरा ओ करनाइ आरम्भ कऽ दैत अछि। हुनका सभक मनमे दुष्प्रचार आबि गेल रहनि। ओ सब बुझि गेल छलाह कि कोनो ने कोनो रीतिसँ हम नहेमियाके छूट कऽ देबिक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जतेक बात नगरीक लोकक लेल समानताके साथ अछि ओहि सबटा बातमे ओ परमेश्वरक महिमाके देखाबैत छथि। एहि तरह हमरा लोकनि बुझैत छी जे परमेश्वरक महिमा ओहिठाम भऽ रहल छनि आ ओ एहिठाम नियुक्त कऽ देने छलाह, अपन पक्षमे प्रचार कराबऽ चाहैत रहथि। ओ सब बुद्धियारी के साथ नहेमिया के नीचे देखाबे के फेराम छलाह कि हिनका कोनो तरह नीचा देखा दिएक। एहि तरह ओ सब नहेमिया के ऊपर दबाव बना रहल छलाह, हुनकासँ ओ भेंट करऽ चाहैत छथि। मुदा नहेमिया के हृदय में हुनका सबसँ कोनो तरह के भेंट करबाक इच्छा नहि रहनि। अर्थात शैतान अब नव तरहक हथकंडा अपना के प्रभुके काजक, प्रभुके सेवाके रोकऽ चाहैत छथि। तहन हम हुनका ओतऽ समाद पठवा देलहुँ जे जेना अहाँ चाहैत छी ओहन तऽ किछु नहि भेल अछि। एहि तरहक बातक अहाँ तऽ अपन मोनमे गढ़ि रहलहुँ हेँ। अर्थात एहिठाम नहेमिया हुनका सभक लग ई समाद पठा दैत छथि कि अहाँके मोनमे वा अहाँ सभक मोनमे जे गलत बात सब आबि गेल अछि ई अहाँक मनक कल्पना भऽ सकैछ, मुदा हमरा मोनमे एहन कोनो बात नहि अछि आ नहि हमर काजमे कोनो एहि तरहक बात झलकैत अछि। नहेमिया हुनका ओतऽ, अर्थात अपन दुश्मनक ओतऽ ई समाद पठवा देलनि जे जेना अहाँ चाहैत छी ओहि तरह नहि होइत, अर्थात अहाँ जे काज कऽ रहलहुँ हेँ दुष्प्रचारके से तऽ हम नहि हुअ देब। अहाँ मिथ्या प्रचार कऽ रहलहुँ हेँ तहन ई मिथ्यावादी बात जे अहाँके लगमे अछि तकरा हम पारिलक्षित नहि हुअ देबैक, तकरा हम परिष्कृत नहि हुअ देबैक। एहि भाषामे, अर्थात अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि बड परिष्कृत भाषाके प्रयोग कऽ कऽ शैतान नहेमियाके लोकक परमेश्वरक दिससँ घुराबैके इच्छा जता देलखिन, घुराबैके जुक्ति लगा देलखिन वा सोझ गपमे जँ बाजी तऽ घुराबैके जोगाड़ बैठा देलखिन। झूठा ठहरेक नहेमिया तैँ एहि तरहक बात हुनका सभक बीचमे ओ आनि देलखिन। ओ सब ई सोचि कऽ हमरा डेराबऽ चाहैत छथि जे हम हुनक हाथ ढीला पड़ैक आर काज बन्द भऽ जाइक, मुदा हे प्रभु परमेश्वर अहाँ हमरा हियाव दिअ। एहिठाम देखियौ नहेमिया जहिया जहिया कमजोर होइत छथि। एकटा बड नीक बात हमरा लोकनि नहेमियाक पोथीमे सिखैत छी। एहिठाम नवम पदमे बतायल गेल अछि कि जहिया जहिया नहेमियाके ई बातक अनुभूति होइत रहनि कि हम कमजोर पड़ि रहलहुँ हेँ, आ लोक हमरा छोड़ि कऽ जा सकैत छथि, तहिया तहिया ओ परमेश्वरक लग विशेष प्रार्थना के साथ आबैत रहथि। पद 9 मे एहि बातक बतायल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ देखियौक। ओ सब ई सोचि कऽ हमरा डेरावला चाहैत छथि जे हुनक हाथ ढीला पड़ैक आर काज बन्द भऽ जाइक, मुदा हे प्रभु परमेश्वर, अहाँ हमरा हियाव दिअ। एहि बातक अहाँ एहिठाम 9 पदमे देखैत छी। एहि तरहक समस्याक सामना करबाक बाद करलाक बादो नहेम्याह अपन प्रभुक लग जाइत छथि, अर्थात हुनका अपन प्रभुसँ नेह नहि कमैत छनि, नहि घटैत छनि आ नहि कोनो तरहक एहि बीचमे कार्य पड़ैत अछि। एहि तरह अहाँ बुझि सकलहुँ हँ कि अतेक तकलीफ पड़लाक बादो, अतेक विचारांतरण भेलाक बादो नहेम्याह अपन प्रभुसँ अलग नहि होइत छथि। ई आम मनुख जातिके स्वभाव होइत अछि कि हमरा सब जहन तकलीफमे पड़ैत छी तहन तुरत परमेश्वरक दिससँ घुरि जाइत छी आ लोक सब जे कहैत छथि तकरा पर विश्वास करनाइ आरम्भ कऽ दैत छी। पद 10 आर पद 11 मे हमरा सब एकटा झूठा नबीके देखैत छी जे नहेम्याहक काजक प्रभावित करऽ चाहैत छथि। ओ छल समायाह, जे जेदल्याहक पुत्र और मेहत बेलक पोता रहथि। आ एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ बीचमे आबि कऽ आ समाद पठाबैत छथि कि अहाँ जे कऽ रहलहुँ हँ उचित नहि अछि, इएह करू जे जानि गेलहुँ हँ जे ओ परमेश्वरक पठावल नहि थिकाह। मुदा ओ बेर बेर परमेश्वरक वचनक बाजि कऽ हमरा हानि कयलथि, किएक तऽ तोबियाह आओर सम्बलत हुनका टाका दऽ कऽ सिखौने रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एकटा झूठा परमेश्वरक दिससँ बजनिहार एकटा लोकक आनैत छथि कि परमेश्वरक दिससँ बजबाक लेल नियुक्त छथि आ हुनकासँ झूठा बात ओ बजबाबैत छथि। के तऽ जे हिनक विरोधी रहनि, अर्थात हुनक नाम रहनि सम्बलत आर हुनक तोबियाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक काज रोकऽमे शैतान असफल बेर बेर भऽ जाइत छथि, किएक तऽ नहेम्याहक जे मनोदशा रहनि बड्ड मजबूत रहनि। ओ कहियो पाछाँ हटऽवला मनुख नहि रहथि। तहन नहेम्याह पुनः प्रभुसँ प्रार्थना करैत छथि, हे हमर परमेश्वर, तोबियाह, सम्बलत और नहेम्याहक तिबिया और जतेक नबी हमरा डेराबा चाहैत छथि ओहि सभक एहन काजक सुधि राखू। एहिठाम नहेम्याह प्रभुसँ प्रार्थना कऽ रहल छथि। ओ कहैत छथि कि हे हमर परमेश्वर, तोबियाह, सम्बलत और नोहमाया नबिया और जतेक नबी हमरा डेरेबाके चाहैत छथि, डेराबैके इच्छा राखैत छथि, ओहि सभक दिस प्रभु अहाँ देखियौक, हुनका सभक अहाँ प्रभु सुधि लियौक। एहिठाम पुनः नहेम्याह प्रार्थनामे जा रहल छथि। जेना हम एहिसँ पूर्व सेहो अहाँके बाजने छलहुँ हेँ कि नहेम्याहके प्रभुक संगतिमे प्रार्थनामे बड्ड विश्वास रहनि। जहिया जहिया नहेम्याह कमजोर होइत छलाह ओ विशेष रूपेँ प्रभुक सन्मुखमे उपस्थित भऽ कऽ प्रार्थना करैत छलखिन। हमर भाइ बहिन, प्रार्थनाक शक्तिके नहेम्याहके किताबसँ, नहेम्याहके पोथीसँ हमरा लोकनि सीख सकैत छी। नहेम्याह बड्ड प्रार्थनावला शैलीमे अपन बातक कहैत छथि, अर्थात बड्ड विनीत भावसँ प्रभुके निवेदन कऽ रहल छथि। प्रभुसँ निवेदन करैत छथि कि हे प्रभु, हिनका सभक अहाँ सुधि लियौक, किएक तऽ प्रभु ई सब अहाँक काजके रोकऽ चाहैत छथि। एहिठाम नहेम्याह न्यायकर्ताक रूपमे नहि, न्यायाधीशक रूपमे नहि, मुदा एकटा सामान्य, एकटा साधारण भक्तक जकाँ ओ प्रभुसँ निवेदन कऽ रहल छथि। मुदा नहेम्याह अपन बड़ाइ सेहो कयने नहि छथि कि प्रभु देखियौ हम अहाँके लेल कतेक कयलहुँ हेँ, सेहो नहेम्याह एहिठाम नहि बाजैत छथिन। ओ सोझ गप कहैत छथि कि प्रभु हिनका सभक दिस अहाँ ध्यान राखियौक, किएक तऽ प्रभु ई अहाँके काजक रोकऽ चाहैत छथि, जाहि काजक लेल अहाँ हमरा एहिठाम पठौलहुँ हेँ। शहर पनाहक काजक समापन एलूलक मासक 25हम रोज अर्थात 52 दिनक अन्दर शहर पनाहक बनि गेलैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि 52 दिनमे एहिठाम बतायल गेल अछि जे नगरीक देवार बनि कऽ तैयार भऽ गेलैक, अर्थात शहर पनाह बनि कऽ तैयार भऽ गेलैक। बिनु कोनो बड़का हंगामाक यरूशलेमक दीवार बनि गेलैक। अर्थात बहुत बेर शैतान कोशिश कयलथि कि हम ई काज नहि हुअ दियैक, मुदा प्रभुक दास नहेम्याह एहि काजक पूरा कऽ दैत छथि। जेना हमरा लोकनि आरम्भेमे देखलहुँ हेँ कि एहि अध्यायमे हमरा लोकनि देखैत छी कि लगभग शहरक दीवार बनि गेल अछि, नगरीक दीवार बनि कऽ तैयार अछि, मुदा किछु काज एखनो बाँकी छलैक जे ना हमरा लोकनि देखलहुँ हेँ। अर्थ भेल प्रभु परमेश्वर हुनका संगे रहथि। कारण की छल? बिनु कोनो बड़का हंगामाक काज पूर्ण भऽ गेलैक। एकेटा बात छल कि प्रभु परमेश्वर हुनका संगे छलाह, तैँ ई काज करऽमे नहेम्याह सफल भेलाह। जहन हमर समस्त शत्रु एहि बातक सुनलथि तहन हमर चारू दिस रहऽवला समस्त अन्य जाति डेरा गेल आर बहुत लज्जित भेलाह, किएक तऽ ओ बुझि गेलाह जे ई की काज कयने छथि, मुदा परमेश्वरक सहायताके बिनु ओ एहि काजक नहि कऽ सकैत रहथि। एहि बातक अहाँ एहिठाम 16 पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौक। लिअ, हम अहाँके लेल देख रहलहुँ हेँ। जहन हमर समस्त शत्रु एहि बातक सुनलथि तहन हमर चारो दिस रहऽवला समस्त अन्य जाति डेरा गेल आर बहुत लज्जित भेल, किएक तऽ ओ बुझि गेलाह जे ई काज हमर परमेश्वरक दिससँ भेल अछि। एहि बातक हमरा सब एहिठाम नहेम्याक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 16 पदमे देखलहुँ हेँ। तहन हमरा लोकनि एहि बातक ऊपर देख सकैत छी कि ई काजक पिता परमेश्वर 52 दिनमे सम्पन्न करा देलनि, किएक तऽ हुनका सभक मध्यमे पिता परमेश्वर छलाह, बा एना कहियो कि पिता परमेश्वर स्वयं हुनका सभक मध्यमे माध्यम बनि कऽ छलाह, तैँ ई काज सम्पन्न भऽ गेलैक, किएक तऽ प्रभु परमेश्वर चाहैत रहथि कि हमर दास नहेम्याह ई काजक करैक। तहन अहाँ एहिठाम बुझि सकैत छी कि नहेम्याह पुरोहित नहि छलाह, जेना हमरा लोकनि जानैत छी। ओ एकटा साधारण मनुख छलाह जेना अहाँ बा हम छी, मुदा एहिके बादो एतेक पैघ बा आत्मिक काज करऽमे नहेम्याह सफल भेलाह। आ तहन हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक दिससँ हुनका कतेक आदर सेहो भेटलनि। पद 17 सँ लऽ कऽ 19 पद धरि अहाँ सब एहि बातक एहिठाम मूल्यांकन कऽ सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देख सकैत छी। ओहि कालमे यहूदी रईस आर तोबियाहक बीचमे पाती बहुत आबैत जाइत रहैक। ध्यान दियौक, ओहि कालमे यहूदी रईस आर तोबियाहक बीचमे पाती बहुत आबैत जाइत रहैक, किएक तऽ ओ आराहक पुत सकमियाक जमाय रहैत आर हुनक पुत यहोहानान बेटियाक पुत मसुलामाक बेटीक बियाह नेने रहैत। एहि कारणे बहुत यहूदी ओकर पक्ष लेबाक शपथ खा चुकल रहैत आर ओ हमर सुनते आर नीक काजक चर्चा करैत रहैत आर हमरा बातक सेहो सुनबैत रहैत आर तोबिया हमरा डेरेबाक हेतु पाती पठौने रहैत। एहि बातक हमरा लोकनि 17 पदसँ लऽ कऽ 19 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। दुश्मन एखनो धरि पाती लिख रहल छलाह, अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि शैतानक काज निरंतर लगातार क्रमबद्ध रूपमे चलैत रहैत अछि, जाहिसँ ओ परमेश्वरक लोकक सताबैक। हमर भाइ बहिन, हमर मित्रवर, परमेश्वरक लोकक सताबैक लेल शैतान सैद घड़ी उपाय लगाबैत रहैत छथि, मुदा जँ अहाँक जिनगी प्रार्थनाक जिनगी रहत, जँ अहाँक जिनगी जेना नहेम्याक जिनगी प्रार्थनाक जिनगी रहनि रहत, तऽ कहियो शैतान अहाँक सताबैमे सफल नहि होइत। परेशान तऽ कऽ सकैत छथि, किएक तऽ ओ नहेम्योके परेशान कऽ देने रहथि, मुदा ओ अहाँके सता कऽ अहाँके पराजित नहि कऽ सकैत छथि। मुदा हँ, अहाँ अपन काजमे, अहाँ अपन लक्ष्यमे पारिलक्षित भऽ कऽ आ क्रमबद्ध रूपेँ शनैः शनैः आगाँ बढ़ैत रहू। यह बात आजुक दिन हमरा लोकनि सीखै छी। तोबिया एक यहूदी रईसक बेटीसँ विवाह कऽ नेने रहथि। एहि कारणे हुनका ततेक घमंड रहनि आ तकरे ओ फायदा उठा कऽ एहि तरहक बातक करऽ चाहैत रहथि, किएक तऽ ओ कोनो खास उद्देश्यसँ ई काज केने रहथि। हमरा लोकनि आजुओक परिप्रेक्ष्यमे, आजुओक सन्दर्भमे देखैत छी कि बहुत लोक एहन छथि जे अपन मनोदशाके एहि रीतिसँ अभिव्यक्त करैत छथि आर अपन मनक सोचल बातक पूरा करबाक लेल बहुत तरहक हथकंडाके अपनाबैत छथि। यह बात पारिवारिक जीवनमे, गामोक जीवनमे हमरा लोकनि देखैत छी कि बहुत लोक एहन छथि जे एहि तरहक बातक पूर्ण करबाक लेल बहुत तरहक हथकण्डा अपनाबैत छथिन। इएह बात तोबियाह सेहो अपनाबैत छथि, जाहिसँ ओ परमेश्वरक काजक जे भऽ रहल छलैक तकरा रोकि दिक। आब हमरा लोकनि देखैत छी कि शैतान कोन कोन तरहक हथकण्डा अपना कऽ हुनक काजक अर्थात परमेश्वरक काजक रोकबाक प्रयास करैत छथि। आब हमरा लोकनि आजुक दिन एहिठाम रुकि जायब, बचल बातक ऊपर दोसर दिन चर्चा करब। हमरा विदा दिअ। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।